जखन छठि आबै तऽ अथवा चौरचन आबै या कोनो एहन मिथिलाञ्चलके पाबनि आबै तऽ सबसँ प्रथम अगर बजार हाट करऽके अगर आदमीके सोच अबै छै तऽ पेठिया बजारके बारेमे अवश्य आदमी सब सोचिकऽ पेठिया बजारमे अबै छथि। नमस्कार, टी वी टुडेके विशेष रिपोर्टमे अपने सम्पूर्ण गोटेके स्वागत अछि। हम चाँदनी। अखन हम विशेष रिपोर्टमे पेठिया बजार जे ऐतिहासिक बजार अछि ओहिठाम हम उपस्थित छी, जे वडा नम्बर 5, 6 आ ओना कही तऽ 7 एहिमे पड़ि जाइ छै। एतेक बीचमे ई पेठिया बजार छै जनकपुर धामके, आ ओहिठामके अवस्था, ओहिठामके दुर्दशा देखबै तऽ किछु नहि अहाँ सबके बुझायत। जखन एहिठाम जाहि दने आदमी सब चलऽवला ठाउँ छै ओहिठाम सामान छानिकऽ बेचल जाइ छै। सड़क पेटिकामे सामान सब छानिकऽ बेचल जाइ छै। आ मात्र सड़क पेटिकामे नहि, हमरा ई अपने सब पृष्ठभूमि देखैत हेबै जे सड़क पेटिकाके ठाउँमे देखै छी जे एहिठाम सामान सब राखल गेल छै। एहिके व्यवस्थापन अखन तक किया नहि होबऽ सकलै? एहिठाम मात्रे ई जनकपुर धामके व्यक्ति सब अथवा एतबे छर छिमेकीके लोकसब मात्र नहि अबै छथि। एहि पेठिया बजारमे विभिन्न ठामसँ, विभिन्न गामसँ जे छै से पेठिया बजारमे तरकारी किनबाक लेल होइ भोज भातके अथवा अन्य कोनो काज प्रयोजनमे, आ ओना कही तऽ हरेक पाबनिमे जे सामान अहाँके मार्केटमे अगर कतहु नहि भेटत ओ पेठिया बजारमे भेटै छै। आ ओहि पेठिया बजारके अखन तक जे छै से कोनो सरकारवला एकरा व्यवस्थापन नहि कऽ सकलखिन। हमसब एहिठामके अपने सबके अवस्था देखायब जे एहि पेठिया बजारमे आइ बजारके दिन नहि भेलाके बाद ततबे एहिठाम देखै छी भीड़ भाड़ छै। एकटा अगर बड़का एकटा कोनो टेम्पू आबि जायत वा कोनो गाड़ी चलि आबै एहिठाम तऽ आदमीके आबऽ जाइमे समस्या भऽ जाइ छै। बाटेपर एहिठाम देखै छी कि सामान छानिकऽ बेचल जाइ छै। एकर मुख्य दोषी के छथि? हुनका सबके सामान बेचबाक आदेश दै छै तब तऽ मात्रे ओहो सब बाटपर बेचै छथिन। नहि, ई तऽ नीक बात छै कि जे अपना 2 रुपैआ कमेबाक लेल, जीवन जे छथिन ओसब चलबाक लेल किछु सामान बेचै छथिन, लेकिन हुनका सबके ठाँव देबाक चाही, ना कि हुनका सबके किछु पैसाके कारण 100 रुपैआ 50 रुपैआके कारणसँ जे छै से एहि बजारमे रस्तेपर जे छै से सामान बेचऽके कार्य देखै छी कि शुरू छै। किएक तऽ एहिमे सबसँ अहम भूमिका नगरपालिकाके होबऽके चाही। एहिठाम ठेका पट्टामे ई बजार लगा देने छै आ एहिठामसँ पैसा उठिकऽ जे छै से नगरपालिकामे जाइ छै। एहिठामके अपने सबके अखन स्थलगत देखायब जे एहिठामके दृश्य केहन अवस्था छै, जे एकटा ऑटो रिक्शा अयलाके कारण अगर 2टा बाइक अगर चलि आबै तऽ एहन जाम पड़ि जाइ छै। आइ बजार नहि भेलाके कारणसँ एहिठाम देखबै छी अपने सबके कोन रूपसँ एहिठाम सामान सब लगाओल गेल छै बजारके। देख सकै छी जे एहिठाम आगाँ जाकऽ महावीर चौक छै, जे जाहिठाम सब दिन किछु ने किछु जे एक्सीडेंट कोनो ने कोनो घटना होइते रहैत अछि। आ अहू बजारमे जे छै से बेसी बाइक एक्सीडेंटके घटना जे छै से सुनऽमे अथवा देखऽमे अबैत रहैत अछि। देख सकै छी अपने सब जे ई पूरे सड़क पेटिकासँ नीचा आबि कऽ जे छै सामान सब राखल गेल छै। मेन हिनको सबके दोष नहि मानै छनि, किएक तऽ एहिमे सरकारवला निकायके सम्बन्धित व्यक्ति सबके ध्यान आकर्षण होइतै आ हुनका सबके ध्यान जेबाक चाही। कैला एकटा लगेतै स्वाभाविक छै जे सबगोटा लगेतै। तऽ एहिठाम अपने सबके देख सकै छी जे अवस्था एहिठामके। हमसब स्थानीय सबसँ हुनकर सबके राय बुझऽके प्रयास करबै, बजारके इतिहास की छै सेहो बुझऽके प्रयास हमसब करब। जी, अपने के नाम की? हम जागेश्वर राय यादव। ई बाजारके, पेठिया बाजारके इतिहास की छै? देखल जाओ, पेठिया बाजार मतलब बहुत परापूर्व कालसँ चलि आबि रहल है, लेकिन एकर व्यवस्था जे है सीमित जगहमे ई पेठिया लगै छै। एहिसँ आस पड़ोस जतेक जे व्यापारी है तकरा इनकम ओवर छै, लेकिन ई सब मिलके पेठिया बाजारके व्यवस्थित करैके लक्षणमे नहि है ई सब। आओर फोहर जतेक आसपास जतेक यहाँके बनिआ छै ओ सब एहिके यूजो करै छै, लेकिन व्यवस्थित सफा सुथर नाम नहि जे हइ, जहाँ पबै छै तहाँ पोख दै छै, है ने, खनिया दै छै, व्यवस्था करैके नहि। आओर यदि खोजल जाय, आसपासके लोक एकरा कहै छै तऽ ई सब जे हइ उल्टे रिसीवी रखै छै कि नहि। आब ई तऽ मार्केटे एहन छै जम गेल कि सीमित जगहमे नहि छै। सीमित जगह होलाके कारण एतेक फेमस भऽ गेलै ई पेठिया जे लोक एकर एकरा बिना रहि नहि सकैए। लेकिन फिर भी एहि बाजार व्यवस्थाके महत्व जानिके भी एहिके लोकलके एहि प्रति जागरूक होबऽके चाही। हमसब इएह अपील करबै कि अहाँ जागरूक होउ, एकरा सफा सुथरा राखू, व्यवस्थित राखू, टैक्स उठाउ, ओहिसँ कोइ दिक्कत नहि हइ। जेना देख रहल छी कि जे जाहि दाने आदमी सब चलै छै ओहू सबमे अहूके आगाँ आबि कऽ सामान सब बिका रहल छै, एहिमे अहाँ मुख्य दोषी किनका मानि रहल छी? मुख्य दोषी एहिके वार्ड अध्यक्ष, एकर प्रतिनिधि, साथ साथ मेयर सेहो दोषी छै। मेयर आओर एहिके लोकल सेहो जिम्मेवार छै। यदि बाजारके सीमित मतलब दायरा छुटियाके सड़क अवरोध नहि होके पार्किंगके जगह सीमित कतहु दिअ पड़तै, पार्किंगके जगह देके लोक व्यवस्थित जाइ। आओर एकर सिस्टम जे हइ, जतेक आइटम छै, आइटम अनुसार मार्केट लगाबऽके चाही है ने। चावल दावल एक साइड, फलना तरकारी एक साइड आओर फल फूल एक साइड, ई सब व्यवस्थित होनाइ बड्ड जरूरी हइ। एहिमे कमी कमजोरी अइ बाजारोके दिन नहि छै तऽ एतेक भीड़ भाड़ एतेक देखऽमे लागि रहल अइ हरेक ठाममे सामान। बाजारके दिन अबै छै तऽ कतेक असहजता महसूस करै छी? बाजारके दिन तऽ ओवर क्राउडेड रहै छै कि लोकके पासिंग होइमे बड्ड दिक्कत छै है ने। लोक बुझि नहि रहल हइ कि आब एहिके हमसब की कहू। एहिके मार्केटके लोकके व्यवस्थित बार बार अपील कयली कि अपने सब व्यवस्थित करू एकरा है ने। हमहूँ सब छोट छोट कवर्ड हॉलमे छोट छिन बाजार लगेली, लेकिन पूर्ण सिस्टमेटिक लगा देली कि सब साइड कऽ देली कि आइटम अनुसार फरक करू ने आओर मार्केट रास्ता एकदम क्लियर कऽ के राखू। तऽ ये ये होबऽके चाही आ लोक नहि बुझि रहल अइ। आ मार्केटमे कहलियै ने, यहाँके वार्डो अध्यक्ष दोषी छै, साथ साथ मेयरो एकर प्रति जिम्मेवार छै आ लोकल तऽ छैहे। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि हमरा सबके अपन बात रखलथि ओहिके लेल। तहिना हमरा बीचमे एहिठामके स्थानीय छथिन, हुनकासँ बातचीत करै छियनि। जी, अपनेके नाम की भेलै? उपेंद्र ठाकुर। घर एहिठाम भेल? हँ, एहिठाम जनकपुर 6 नम्बर वार्ड। एहिठाम देख रहल छी जे सब किछु जे एहिठाम दने आदमी चलै छै ओही ठाममे राखि कऽ, सड़क पेटकेमे राखि कऽ सामान सब आदमी सब रखने छै। तऽ सब गोटाके इच्छा आकांक्षा छै, अपनहु सबके छै आ सब गोटा चाहै छै जे ई जनकपुर धाम सुन्दर बनै, स्वच्छ बनै। ई एतेक जे ई सब छै तऽ एहिमे मतलब एहिठाम खाली नहि करबै छै अथवा किया एहिठाम बाटेमे सब सामान बिकाइ छै? खाली कराबऽला ई जे छै ट्रैफिक त्रैफिक अबै छै, फेन वएह गति भऽ जाइ छै। किछु दिन जे होइ छै, 2-4 दिन जे होइ छै मेला पूर्णिमामे खाली करेलक पुलिस ट्रैफिक सब, नगरपालिकाके आदमी सब, आ तकर बाद जे होइ छै फेन जे होइ छै वएह स्थिति जे होइ छै फेन भऽ जाइ छै। फेन रोडपर छनबे करै छै, रोडपर गन्दा तन्दा फेकै छै। देखियौ कचरा तचरा केना फेकै छै, ओ हिसाब छै एहिठामके जे हइ से। अब रहि गेलै कि एहिठामके जनकपुरके इतिहास, इतिहास जे हइ से बहुत पुराना छै। लेकिन पेठिया बाजार, पेठिया बाजारके पहिले जे हइ से हमसब बच्चा रही तऽ ओहि टाइममे जे हइ से कथी कहै छै बहुत बढ़िआँ सफा सुथरा लोक अबै, कहाँ कहाँके आदमी सब अबै, देउरी परबाहा खजरी यानि जे हइ से जलेसर भिट्ठा मोड़के उत्तरसँ जे हइ से अहाँके ढलके तकके लोक अबै, पश्चिममे भँवरपुरा शमसी कनमा तकके लोक अबै। पहिले लोक कीन कीन बेच करै, कीन बेच कऽ कऽ जे हइ से ओ ओ अपन जे हइ से जीवन यापन करै। अभी तऽ सारा चीज जे हइ से बहुते जे हइ से एहिठाम जे हइ से कंजस्टेड सेहो भऽ गेलै। आब कंजस्टेड भऽ गेलाके बाद जे हइ से तैयो जे हइ से लोकसभ नहि मानै छै। लोकसभ जे हइ से रोडपर छनबे करै छै, दुनिआँ जहान हटाबऽके जे हइ से नामे नहि लै छै। आब ककरो कहलक तऽ कहलक ओ जे हइ से छनले छै तऽ हम नहि छानू, ओ कयने छै तऽ हम नहि करू, ई सब गति छै। ताहिके चलते जे हइ परेशानी छै। रोड क्लियर रहबक चाही, सफा सुथरा होबक चाही। हमरा सबके पेठिया बाजार एकटा ऐतिहासिक बाजार छै, लेकिन ओकर अखन तक व्यवस्थापन नहि भऽ सकल। व्यवस्थापन जे हइ से कोइ भी आदमी, कोनो भी मेयर जे हइ से एहिठाम जे हइ से नहि करऽ सकै छै, चाहे ई मनोज होइ, चाहे लाले किशोर भैया होइ, चाहे कोइ भी होइ, कोइ नहि कऽ सकै छै। एहिठाम अहाँ सब स्थानीय छै, कतेक समस्या होइ छै, केहन केहन घटना सब एहिठाम घट अथी होइ छै? जगह इंगेजके चलते जैसे एक्सीडेंट होइ छै, काम आदमीके चलऽमे दिक्कत होइ छै। आ तकर बाद जे हइ से आदमीके चलऽ फिरऽमे जे हइ से आब चलिते चलिते कोनो मोटरसाइकिलवला ठोकर मारलक, दुनिआँ जान मारलक। आ मोटरसाइकिलो जे हइ से आइ काल्हिके लड़का सब ओ तूफानमे हँकै छै बाजारके चलते, जे कहैके बाते नहि हइ। तब केकरा कहबै जे हइ से हमसब केकरा कहैत कहैत थाकि गेली, लेकिन कोइ नहि मानऽवला छै। तऽ ओकरा की करबै जे हइ से अपने जे से वएह अभी तऽ जे हइ से प्रशासनके काम हइ, नगरपालिकाके काम हइ, ओ सब जे हइ से ई सब चीजके व्यवस्थित करो, बढ़िआँसँ सफा सुथरा रखो, आ बहुत बढ़िआँ हइ। आ हमसब जे हइ से आइ समाजमे हमरे नामपर मुद्दा चलैत रहलै। ई जे हइ से मुद्दा चलाकऽ 7 वर्षके अन्दरमे पुनरावेदनसँ सर्वस्व मुद्दा जीत कऽ जे हइ से वा जे हइ से सार्वजनिक जे हइ से अहाँके अथी स्वस्थ चौकी बना रहल छै। ई अपनहिके जगह? जी, हमरे नामपर मुद्दा चलै छलै 7 वर्ष। ओना तऽ मुद्दा चलै छलै 2014 सालसँ, लेकिन 51 53मे एहिठाम जिला पुनरावेदन फैसला कयलाके बावजूद भी जे छै कीन बेच तीन बेच होइ छलै। तऽ मुद्दा उद्दा लड़ि कऽ हमसभ जे छै जीत लेली आ स्वस्थ चौकी बना रहल छी। बहुत खुशीके खुशी बात। लागि रहल छै। बहुत खुशी। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। ई छलथि हँ एहिठाम के स्थानीय आ कहलखिन जे पेठिया बाजारके बारेमे, ई पेठिया बाजार बौरा ऐतिहासिक बाजार अछि आ एहिठाम जे छै से विभिन्न ठामके आदमीसभ आबि कऽ सामग्री सब कीनऽ अबै छथि पर पाबनिमे। अनदिनो एहिठाम दोसरो आदमी सबके हमसब राय सलाह सुझाव लऽ रहल छी, की मजबूरी छनि हुनका सबके जे ई बाटपर छानि कऽ बेचै छथिन। तहिना हमरा बीचमे एकटा होम फर्नीचरके सञ्चालक छथिन आ हुनको सामान देखै छियनि जे ई सड़क पेटिकामे राखल छै। की मजबूरी छै से हुनको सबके बुझऽके प्रयास करै छी। की नाम भेलै अपनेके? संतोष महतो। संतोषी, देख रहल छी कि सड़क पेटिकामे सामान, ताहिपर से रस्तापर छै अहाँके ई ट्रंक सब, ड्राम सब, एहिठाम किया राखऽ पड़लै? राखैके मजबूरी छै कि गाड़ी घोड़ा जे हइ अपनेके अबै छै तऽ नगरपालिका जे हइ एहिके व्यवस्थापन नहि करै छै जे एहि हिसाबसँ गाड़ी चलै चाही, पार्किंग कतऽ करतै। आओर दोकानदार सब भी जथाभावी दोकान लगबै छै, तऽ ओहिके भी हमसब एक दोकानदार दोसर दोकानदारके कहि नहि सकै छियै, ईर्षा दोष भऽ जेतै। ताहि लेल हमसब उनके जे हइ नगरपालिकेके दोष देबै कि ओसब अपन जे हइ कर्मचारी खटाके जे नहि, एहि हिसाबसँ नहि राखू, एहि हिसाबसँ राखू। अपन दोकान जहाँ भाड़ा लेले छी ओहि जगहमे, सीमित जगहमे ही राखू, रोडके छोड़िके ही राखै पड़लै। मतलब अहाँके कहनाम ई भेलै कि एकटा रखै छी तऽ हमहूँ सब ओहि दुआरे राखि रहल छी। देखा देखीसँ हमसब रखै छी। कते समस्या बुझा रहल छै जखन जे ई सड़क पेटिका सब देखै छी कि जाम, सड़क पेटिकाके बाहरो देखै छियै रास्ता सब जाम छै, एहिसँ कते घटना सब एहिठाम घटि रहल छै? घटना जेना आइए सुबह जे हइ अपनेके आइए जे हइ बाइक जे हइ एक्सीडेंट भेलैए। की भऽ गेलै, आब रोड फ्री नहि होइके कारण ओन्नीसँ टेम्पू अबै छलै, एन्नीसँ बाइक जाइ छलै, आ ओ कटलकैए तऽ भट से लेडीज जे हइ गिर गेलैए, तऽ हुनका पैरमे चोट लगलैए। यदि जे ई रोड फ्री रहितै तऽ हुनका तऽ जे हइ अपनेके नहि गिरे पैती ने, नहि गिरे पैतै तऽ ओ तऽ स्वतः अपन जे हइ रास्ता धऽ कऽ जैतियै, कटबो केलकै तऽ नहि एक्सीडेंट होइतै। आब रोड घेराइके वजहसँ रोडके जगह कम भऽ गेलै। आब ओ चाही कि हमरा अहाँके की चाही कि रोड जे हइ जतेक देने छै सरकार, व्यवस्थापन कयने छै, ओहि हिसाबसँ पूरा रोड चाही। तऽ एकर के करतै? आब एक दूसरासँ ये कहबै तऽ नहि होतै। तऽ ई छै हमर मेयर साहबके, जे जनकपुरके मेयर साहब छथिन, आओर नगरपालिकाके ओसब हुनका जे हइ एगो कर्मचारी जे खटेने छथिन, हुनका नजर रखै पड़लै कि की केना एहिके एक दूसरापर देखै पड़लै कि हँ, एहि हिसाबसँ अहाँ नहि चलू, सबके लेल नीक होइ। जी, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। इहो एकटा व्यवसाय कऽ रहल छथिन, फर्नीचर छथिन खोलने। स्वाभाविक छै जे एकटा रखतै तऽ तखन दोसर रखतै। एहि दुआरे एकटा नियम होबऽके चाही, जाहि नियमके पालना सम्पूर्ण गोटे करतै। ओहिके ओहिपर जे छै से हमरा अहाँके मेयर साहबके ध्यान आकर्षण होबऽके चाही, लेकिन ताहि प्रकारसँ जे छै से नहि भऽ रहल छै। हमसब जे पैदल यात्री सब जे छथिन, हुनको सबसँ बातचीत करऽके प्रयास करब। तहिना एहि कीन मेल करबाक लेल आयल छथिन पेठिया बाजारमे, हुनका सबसँ बातचीत करब। की नाम भेलै? अमरजीत चौधरी। कहाँसँ आयल छै? हम भरपूरा चौकसँ आयल छियै। हमर केहन घर लागि रहल, केहन लागि रहल छै ई बाजारके व्यवस्थापन देख कऽ? कतेक सालसँ अहाँ अबै छलियै ई बाजारमे? एहि बाजारमे हम 11-12 सालसँ आबि रहल छियै। शुरूमे तऽ बहुत भद्दा टाइपके देखऽमे अबै आओर जे हइ से बढ़िआँ भी कीन मेलके लागि जे हइ से बहुत जे हइ दिक्कत होइ। अभी व्यवस्थापन तऽ पहिलेके अनुसार भेल हइ, लेकिन तैयो जनकपुर उपमहानगरपालिका अनुसारके व्यवस्थापन नहि हइ, जबकि होबऽके चाही कनिका निमन ढङ्गसँ जे हइ से। जेना बाटो हइ, बाटोके जे दुनू साइडमे जे हइ से अपनेके अब सामान सब जे हइ से बिका रहल हइ, अहू साइडमे जे हइ से जे अपनेके पसल हइ, पसलके भीतरी जे हइ से होबाक चाही, तऽ ओ बाहर तक जे हइ से छानि कऽ आधा तक जे हइ से मने ओ छपले हइ। तऽ एहनमे जे हइ से आबत जाबतमे काफी समस्या होइ छै। दोसरमे अपनेके जे हइ से वन वे अथवा अपन की करऽके हइ से जे हइ से लागू कऽ कऽ जे हइ से यातायात कार्यालयके सेहो जे हइ से अनुरोध करबै कि ओ कऽ कऽ ई जे गाड़ी जतेक आबि रहल हइ ओहि साइडमे आबे। आ ई गाड़ी तऽ मोटरसाइकिलसँ अगर दिक्कत नहि होइ छै तऽ मोटरसाइकिल आबे, तैयो अपनेके जे हइ से ओकर व्यवस्थापन लऽ के टेम्पू अथवा जे हइ से चारि चक्का बड़का बड़का भी जे हइ से मने अपनेके चलि अबै छै आ जाम लागल रहल, 10 मिनट 15 मिनट जामके जाम रहल। ताहिसँ जे हइ से काफी हमरा सबके दिक्कत होइ छै। आओर जे हइ से बाजारके आओर व्यवस्थापनमे ध्यान दऽ कऽ आओरो जे हइ से बढ़िआँ होइ से जे हइ से मने व्यवस्थापन पक्षके कहऽ चाहबै। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबै। तहिना हमसभ स्थानीय एहिठाम जे व्यवसाय करै छथिन हुनकासँ जे किनमेल करय आयल छलखिन, पैदल यात्री सबसँ बातचीत केलहुँ जे कतेक असहज भऽ रहल छै, अथवा व्यवसाय करै छथिन हुनका सबके बात सुनलहुँ जे हमसब एहिठाम एक आदमी लगेतै तऽ स्वाभाविक छै जे सबके इच्छा हेतै ने कि जे हमरो सामान बाहरमे राखै, एहिमे हमरो आदमी सब दोकानमे आबै। अगर काल्हिके डेटमे अगर स्थानीय सरकार अगर मेयर साहब बन्द करबा दै छथिन तऽ हमरा सबके कोनो जरूरी नहि छै जे हमसब रास्तापर सामान बेचबै। ई जनकपुर धाम जतेक स्वच्छ आओर सुन्दर देखऽमे लगतै, जतेक व्यवस्थित रहतै, ओहिके लेल हमरो सबके लेल ओतबे नीक रहतै। एहि जनकपुरके बारेमे, ई पेठिया बजारके बारेमे, इतिहासके बारेमे हम बुझलहुँ जे एतेक दिनसँ, एतेक समयसँ विभिन्न ठामके आदमी सब अबै छलै। एकरा तऽ एकदम नमूना जकाँ जे छै से बनैबतियै आओर व्यवस्थापन करितै। हरेक सामान जेना एक साइड तरकारीके, एक साइड आलू प्याजके, एक साइड हरेक जे तरल पदार्थ जे सामान सब जे छै ओहिके अलग अलग जे छै से राखल जैतै तऽ आओर ओहिमे आओर नीक रहितै आओर व्यवस्थित रहितै। लेकिन एहिठाम भद्रगोल छै, कतहु कपड़ाके दोकान छै तऽ कतहु तरकारीके दोकान छै। तेहन प्रकारसँ जे छै से पेठिया बजारमे बजार सब लगाओल गेल अछि। हमसब एहिठाम वार्ड अध्यक्ष सबसँ सेहो बातचीत केलहुँ तऽ एकटा वार्ड अध्यक्षके फोन नम्बर जे छै से ऑफ आबि रहल अइ, एकटा वार्ड अध्यक्ष जे छै बाहर छथि, लेकिन ओ अपन गुनासो पखलखिन। एहिमे हमसब बहुत बेर पहल कऽ चुकल छी मेयर साहबके, लेकिन मेयर साहबके ध्यान आकर्षण एहिमे नहि होइ छै, तऽ हमसब अकेले की कऽ सकै छी? जेनाकि पेठिया बजारके एखन जे ठाम ठाढ़ छी ओ एकता भऽ गेलै अहाँके 6 नम्बर वार्ड, एक साइड भऽ गेलै 5 नम्बर वार्ड, लेकिन एहिपर कोनो निकायके ध्यान आकर्षण नहि भऽ रहल अछि। आओर ई पेठिया बजार जे धरोहर अछि, किछु किछु जनकपुर धाममे एहन एहन धरोहर सब जे लोप भऽ रहल छै, अव्यवस्थित भऽ रहल छै, ओहिपर सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होबऽके चाही। टीवी टुडेके विशेष रिपोर्टसँ हम चाँदनी अखनके लेल विदा लेब। तब तक अपने सब देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।